कतऽ तऽ कतऽसँ बकरी पठरू छै लाबै छै, एकोटा घरसँ नहि बहरै छै। कोना गेल हो करिया? हँ बाबूजी। ई कारी कारी कथी छियै? ओ ककरो बकरी गेल छै? एको बेर बकरी सुनै तऽ छै नहि छै। घरे मे रहला सब पेट भरता बेटा ने कही कनी कला चोरियो बटल। अब हम माल बकरी देखबा तब ने होइ छै, आँय? बाबू, दोसरे बात हम सुनै छियै। कथी सुनला? पूरे टोल हल्ला छै, कहै छै छोटका बेटा के सब जगह जमीन दै छै रे। करतै छोटका बेटा, देबो बड़का बेटा के, आँय? हल्ला नहि रहतै कोनो। हम चोरा के ई 10 ना बजै छै, खोलि के बजै छियै जे बजै छियै से, आ कए के देखबै छी। हमरा आरके नहि छै से बेटा पुतोह। हमे कहाँ कहै छियै ने, 3 गो बेटा 3 गो पुतोह, आँय? जे हमरा जेहन करतै तकरा तेहन फायदा नहि हेतै, आँय? तो ताकै छह कोनो प्राणी घुमि कऽ एको बेर जे बुढ़बा मरलै की छै? छोटका तऽ करै छै। बाबू, ये मतलब के बात, लोगो सब दुनिया में घर फुटबै वाला अपन ही सब भाई कहने छियै तऽ ओ कए के देखेबै हम तब मरत। तोरा की बुझाइ छै? देबे करबै, सब कुछ देबै ओकरे, छोटके के करै छै बुआ। तोरा कए के तू जटकी छह ने, एको दिना पूछैयो ले आयल हँ जे पानि पिबाए बाबू? हमरा आरके नहि खाना करै खाय छै लए से। चलू। बाबू, की करिए हम? ओहिने चलि जाइए भूखले, ओहिने खाय लए लाबा। ओ आबै छै, खुशामद करै छै, हमहूँ फूलि कऽ करनाल भए जाइ छी, तब जाइ छी। बड़ी मलार दुला। हमरा आरके नहि करै छै से बाबू। की करै छै? कथी नहि करै छै, कहू ने। किछो करै छै? एतेक दिन भए गेलै, तू खेतोटा देखलो छ हमर कते छै? उठ तऽ देखा दै छै। ई देख तऽ जतऽ तक ताकबै ओहि गाछी तर उठाइ जे लगल छै घुमा कऽ, ई सबटा अपने छै। एना के एना। एतेक छै? ओ सब छोटका बेटा के देबै, ओ हम ठानि लेने। बेटा बेटा, की ताकै छ? जकरा खेत के पता नहि छै ओ की कर सकतै परिवार? आब करबै की बाबू हमरो के? की करबा? 3टा बेटा पुतोह से सबके बराबर के नहि देखतै? बराबर के हमरो मोन मे रहतै जे तकरे ने देबै। बराबर के कोन हिसाब करै छ, हैं? महे गेलो। कोइ रहै छै ककरो मन मे बसल बाबू छै। गो। हाँ। की सब करै छी तू आइ काल्हि घरमे? की भेल? ओ वएह गप कर। हाँ? हम बुझै छी। अखने हमरा फेंगना काका भेटल रे। की कहै छलू? ए रामचंद्रा भैया भेटल रे। सबटा दए देलकै छोटके के। कहलकै सबटा जगह जमीन दए दै छै छोटका के, डीह डाबर सब। हमरो देलियै। सुनै छै दुनू प्राणी बेटा पुतोह देलियै नहि। भसिया गेल छै नदीमे सँ। रे भसिया के नहि यार छी, जा हमरा करतै तकरे ने दुई देबै। नियत से नहि तक बाबू। एके नियत से हम ताकै छियै, एके टा नहि तऽ एहन समय भए तो 7 बेटा राम के एको ने काम काम कहै छौ बाबू। हमरा चाहबो नहि करी, संपत्ति चाही। अखनी अगर तिलारे बोलै छी तऽ सबटा तोरा मानै छौ, बाप रे बाप छियै, ई छियै, ऊ छियै। खसि पर भी कोइ ने हमरे रे के दुनू प्राणी सेवा करू। रोडे पर खसि पड़बै ने रे, जकरा खेत सीखब खसबै ओ अपने फेंक देतै, ओ नहि ने सिखा तू तोरा ए, से नहि, ने नहि, बेटा। 1 मिनट के भीतर या नहि यौ, या नहि। नहि जो। हँ, कहू ने। का तऽ मैं ले बुढ़वा के नियत खराब भए गेल छै। उ छोड़ा, उ छोड़ा जे छै ने बहुरिया के तते पढ़ेना छै ने, उ मौगी आइ काल्हि बुढ़वा के बड़ मान पान करै छै। ताहि दुआरे बुढ़वा के एहन जालमे फंसब, प्रेम के जालमे, माया के जालमे, जे बुढ़वा सब चीज यहाँ के हमरा या यहाँ के नाम कए देतै, बुझलियै? दोसर बात, दोसर कोनो चारा नहि चढ़ल तऽ ओकरा नामे सब सम्पत्ति छै। बुढ़बेमे मिलल रहू, जएह कहतै सएह करबै, जहिना कहतै तहिना। खाली यहाँ एक रत्ती पड़ोसी देने रहबै ने, काम बनि जेतै, बुझलियै? मिठगर मिठगर बोली बजू, एकदम मिठगर। बाबू, की लेबै, की खेबै? लाउ ने, एक रत्ती टांग जानि दै छी। हम जाइ छियै। गुदुर गुदुर आ फुसुर फुसुर हम बुझै छियै। कथी ले रोते, कम साल छियै। से की कथी भला कथी? हमर टांग टूटि गेलै एक हँ। रत्ती जाति दै छै तऽ की अरे भेलै? नहि जतबा हमरा छै जते वाला काम कथी कथी छै? टांग बाबू, लिअ। कनि टांग दिअ। ला तऽ झटकि ले ले, झटकि ले। चलो। टांग हाथ सब लिअ कनि। खेलही भोर से कुछो? कोने सुरूज उगलै आइ रे? कहियो भोर भिनसर खाइ छी? नहि नहि, सुरूज कोने उगि 60 गेलै? 70 बरस भए गेलो, खेबही नहि, 3 टाइम के नहि खेबही तऽ बेसी दिना नहि जीबही तू। 3 टाइम? तीन बाप टाइम रे को। बाप, बड़ी प्यार से तू हमरा खिबै छ। बाबू गो, नहि तहन कह तऽ एते सेवा करै छौ हमरो गो, आइ से तू जे कहबही ने बाबू सएह करबो। तू कहियो ने कभी राम खेला नहि एना छै या ओना छै, दुनू पर ए सुनै छी, हम तोरा सामने जएह बाबू कहत सएह करबै, जे जे कहत से से करबै। बहुत बढ़िया करै छौ, हम देखै छियै ने। बाबू। हे, छोड़ दे दाइ, टांग टांग रे। बाबू नहि। बोलो छौ। हम ने कहै छियौ गो। दुनू प्राणी आबि कऽ अखनी तू मुँह अथी करै छ। रन बाबू, अखनी तू खेत पथार ककरो नहि दे बाबू। तू ई अंदाज कए ले कोन पुतोह कोन बेटा हमरा बेसी मानैया, तब कोनो डिसीजन लिया, से हम कहि दै। हम ओहिना डिसीजन ले लेने छियै, छोटका के देबै तऽ देबै। आइ तेरीमे कहै छौ, तू अखनी नहि ले डिसीजन। काल्हि। पहिले देख ने, हवा पानी देख ने बाबू तू। देह लिखै वाला छियै, काल्हि तोड़ि दही ने टांग, ओते जोर से मोचा दै छै। बूढ़ भेल छी, अंगुरी कड़गड़ भए गेल छौ ओकरा। करगर भए जाइ छै, देखै छी, देखा केना केना करै छै। अंगुरी फोड़ि दै छै बाबू। ओरे बात पर हम कनि घामि जाइ छियै, नहि तऽ एकरा बढ़िया से सेवा कए दियौ बाबू। चल कनि खाली। बाबू ने हम चाय बना के राखने छै। जा, चाय बना के ने लिअ झट। हे रौ, एको बेर न पूछैत रहै छै बाबू के, चाय कखनी पीबी, नाश्ता कखनी खेबी बाबू? तू ही बना के लागत है एक बेर जता ले हम अनका बेटी के तऽ हम तू ही ले सिखा। दै छियौ, कोनो बड़का बात नहि छै। से जे नहि होइ छै। जाइ छै हे। तोरा ने ओकर गप के की लगल छै? हमरा देखा कोनो बात नहि छै, हम दै लए तोरे दए सकै छी, लेकिन हमरा आब रहलै की? एक हाथ सेवा नहि करबह, एक रत्ती नीक निकुत नहि खियबह, तऽ हम केना के तोरा मनमे घुसबह? आँय, एक दौड़ा बुढ़िया के एकदम चानिये टा छै, छाट छाट करै छै ओहि जमाना के। की करबै हम? मरबै तऽ सारा पर लए जेबै तोरे, आओर कहत वही पता शान आ टिड़बी छै। हमरा खेत आ पथार के लेतै? ए कनिए खेत छै, 5 कट्ठा, 5 कट्ठा फेंक देबै, जे हमरा मनमे रहतै ओकरा 15 कट्ठा एक्स्ट्रा कथी हेतै? बेटाके बातके दिमागमे नहि लेतै ने बाबू। हम करै छियै ने, हम करबै, ओते कोइ नहि करतै तते करबै आब हम। तो करबा? हँ। ठीके छै। हे कनिया, हमरा कौचो के नहि भूखल, एक रति लाभ प्यार से जाँच देबह, एक ठोप तेल लगा देबह। हमरा आब न बुढ़िया छै न कोइ छै, न तोरा न नहि छ। एक रति दुख आ तकलीफ हम ही कहबह आ करबह, लेकिन हमरो मनमे कन्हा रह एक रति। हम की कहै छियै तोरा? आँय, लोक तऽ सुनैत हेतै तऽ कहैत हेतै कि जे नहि, ई बुढ़बा बिगाड़ै छै। हम सुधारै पाछू रमखेलना कोनो काम नहि करै छै, ताहि दुआरे हम डरसँ ओकरा कहै छियै जे एना एना करबै ने तऽ छौड़ा सुधरि जा। आँय, रामचंद्रा कते दिनसँ छै विदेशमे, टाका कमा कऽ धनिक भए गेलैए, ओकरा नहियो फाट देबै तैयो ओ छौड़ा जाइ जाइ रहतै। आँय? चलो बाबू, उठो। चल, ठीके छै, नहि कोनो। आहा, जय भगवान। लाब, चल चल ने, हम अपने चलि जेबै आब। चलो ने।